तऽ मिथिलावासी सब जुड़ू जल्दी फटाफट। देखियौ एखन तनि हमरा घरमे जे छै मछली चढ़ले छै। मिथिलावासी सब जगल छियै कि सुति रहल छियै? कविता देखै छियै तरी टेस्ट करत आब। तऽ जुड़ू फटाफट जल्दी जल्दी। देखियौ जुड़ू जुड़ू जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब यौ। सुति रहल छियै की? सुति रहल छियै की यौ मिथिलावासी सब? अहाँ सब कहैत हेबै जे हमरा रातिकेँ उठबैया। अहाँ सब उठू तऽ फटाफट जुड़ू तऽ एक बेर। देखियौ आइ हमरा घरमे की बनै छै मिथिलावासी। जुड़ू जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब जल्दी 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 जुड़ू। अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ू। कोइ जगल नहि छियै की? कोइ जगल नहि छियै कि यौ मिथिलावासी सब? फटाफट उठू। फटाफट उठू। फटाफट उठू। नहि मीनू बाबू, जल्दी जल्दी उठू मिथिलावासी सब। देखियौ आइ हमरा घरमे की बनै छै। कहै छियै कविता मछली बना रहल यऽ। तऽ जे सब जुड़ल छी तऽ फटाफट लाइक मारू दै छै कविता जी टेस्ट करत सब्जी। देखियौ आइ हमरा घरमे जे छै बहुत दिनका बाद जे छै मिथिलावासी मछलीके सब्जी बनल हन। तऽ फटाफट अहाँसभ जुड़ै जाइ जाउ फटाफट। जे सब टेस्ट करब जल्दी जल्दी आबि कऽ टेस्ट करू। जे सब टेस्ट करब देखै छियै मछली कतेक नीक उबलि रहल छै मिथिलावासी सब। तऽ फटाफट अहाँसभ जुड़ू तऽ। फटाफट जुड़ू मिथिलावासी सब। आ लाइक बर करू आ हमर चैनलके मिथिलावासी सब। एतेक अहाँसभके निहोरा करै छी हमर चैनलकेँ कनि अहाँसभ सब्सक्राइब करू। सपोर्ट करू बहुत नीक नीक वीडियो अहाँसभके पास अनै छै मिथिलावासी सब। अहाँसभ सपोर्ट नहि करै छियै। देखियौ कतेक नीक आइ मछलीके सब्जी जे छै अहाँसभके लिए खास अहाँसभके लिए हमर कविता जे जे छै बनेने छथि। देखै छियै एखन तक जे छै तरी उबले रहल छै। अगर अहाँसभ सामने रहितहुँ ने तऽ एकटाके पीस अहाँसभके जे छै टेस्ट करबैतहुँ मिथिलावासीसभ। अहाँसभ जेसभ जुड़ल छी मिथिलावासीसँ एकटाके लाइक बढ़ाउ। बढ़ाउ मिथिलावासी सब सपोर्ट करू। हमर चैनलके मिथिलावासीसभ अहाँसभ सब्सक्राइब जरूर करू मिथिलावासीसभ। फटाफट जुड़ू मिथिलावासीसभ देखियौ कतेक नीक जे छै मछलीके सब्जी उबलि रहल यए। आओर गैस भऽ गेल यए मिथिलावासी हमरा सभके खतम। अहाँसभ सपोर्ट नहि करै छियै सपोर्ट करबै तऽ हम गैसो भरा लेबै देखै छियै अहिना गैस चूल्हा अहिना बन्द छै हमर सबके मिथिलावासी की करी बहुत दिक्कत परेशानी होइए ताहि दुआरे इलेक्ट्रिक चूल्हापर जे छै कविताजी खाना बनबैत रहैए। दै छै अहाँसभ सपोर्ट करियौ मिथिलावासी। लाइक जतेक आदमी जुड़ल छी लाइक बढ़ाउ लाइक करू सब्सक्राइब हमर चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ हमरा सपोर्ट करू मिथिलावासी अहाँसभ। देखियौ कविता भऽ गेल कि नहि? एखन आओर उबलतै? आओर उबलतै थोड़ा सा। आओर उबलतै? देखियौ मिथिलावासी एखन होइते छै। इलेक्ट्रिक चूल्हापर खाना बनै छै ने हमरा घरमे ताहि दुआरे कनिक लेट भऽ जाइ छै। की करब कहुना तऽ जे छै मिथिलावासी गुजारा करऽ पड़तै। अहाँसभ सपोर्ट करू। देखियौ कतेक नीक जे छै आइ कविता जे छै मछलीके सब्जी बनेने यए मिथिलावासीसभ। देखियौ तरी उबलि रहल यए हल्का हल्का। देखियौ तऽ जुड़ू फटाफट मिथिलावासी आब जे सब जुड़ल छी अहाँ एकटाके लाइक बढ़ाउ। एके बेर अहाँसभ जुड़ै छियै एके बेर हटि जाइ छियै कोइ कमेन्टो नहि करै छै मिथिलावासी हमर लाइवमे अहाँसभ। तऽ जल्दी फटाफट मिथिलावासी सब जुड़ू। आओर उबलतै कविता? कनि आओर हेतै। कनि आओर हेतै? एते आवाज अहाँके कमजोर किया लगैया? कनि आओर हेतै से कहै छी। अच्छा तऽ जल्दी जल्दी फटाफट मिथिलावासी सब अहाँ सब जुड़ै जाउ। हमर वीडियोके लाइक भेलो नहि एखन। कमेंट आओर सब्सक्राइब, हमर चैनलके सब्सक्राइब अहाँसभ जरूर करू। एते राति के अहाँ सबके जे छै दै छै लाइव खाना अहाँ सबके देखा रहल छियै। भूख लागल यऽ। भूख लागि गेल? हँ आओर की, 11 बजै छै। 11 बजे वाला छै। बेटा के भूख लागि गेल। की करब, गैस नहि यऽ, गैसके जे छै बहुत महामारी चलै छै, तऽ की करबै। कोइ लाइक मारै नहि ने यऽ। कहियो ने एक बार अहाँसभ मिथिलावासी सपोर्ट करू। एक बेर बेटासँ पूछि लियौ। भूख मम्मी बड जोर लागल यऽ। की करबै, बनबे करतै। मिथिलावासी सब सपोर्ट कऽ रहल छै तऽ की कए सकै छी। 11 सपोर्ट बजे ने, सब सुति रहल हेतै तऽ नहि नहि एखन सपोर्ट कतऽसँ मारतै। नहि, सपोर्ट करतै मिथिलावासी सब, एहन नहि छै। मिथिलाके लोक एहन नहि छै यै, बहुत सपोर्ट करै छै। केहन केहनके जे अथी कऽ दै छै। पानि करै देखियौ छै। आइ जते आदमी सब जुड़ल छी, एक अहाँ सबके निहोरा यऽ, हमरा घरमे दै छियै गैस यऽ खतम, इलेक्ट्रिक चूल्हा पर खाना बनबैत बनबैत मिथिलावासीसभ एतेक लेट भऽ गेल। अहाँसभ सपोर्ट करू मिथिलावासीसभ, लाइक बढ़ाउ, हमर चैनलके सब्सक्राइब करू, सपोर्ट करू। मिथिला दै छै कविता जे छै मछलीके सब्जी आइ बनेलनि, केहन बन, केना बनेलियै कविता मछलीके सब्जी? फ्राइ कऽ कऽ मछली कऽ। तऽ ओ तऽ अपना मिथिलामे तऽ फ्राइए कऽ कऽ बनै छै, आओर जगह तऽ ओहिना कच्चे बना मसाला वसाला दऽ कऽ एहिना कच्चे बना दै छै। ओ तऽ अपन देश के आदमी नहि रहै छै ताहि दुआरे बना कऽ अपने खा लै देशके रहै छै ओ, आओर कतहुके रहै छै, केरला भऽ गेल, बम्बइ भऽ गेल, आओर जे जे नया जे छै आओर आओरके जे जगह अहाँ देखैत हेबै, ओहिना जे छै ने मसाला बनाकऽ जे छै खा लै छै। खा लै छै। अपन बिहारके आदमी जे मछली बनबै छै ने, अपना मिथिलाके जे छै मछली बनबै छै, ओ ज्यादातर फ्राइ कए कऽ बनबै छै। नेपाली लोक तऽ एनाहिते खाइ छै काँचेमे हँ, गैस ओहो पर सब खाइत पका हेतै। कऽ। हँ, अपना सब दै छलियै पहिले गाँवमे जे चीज छै, आगि पर पका कऽ नहि मछली खा लै छलियै। हमसभ तऽ नहि कहियो खेने छी। अहाँ सब नहि खेने छियै? ना। हमसभ रहियै ने छोट छोट तऽ हमसभ अहिना गरइ माछ चूल्हापर जे छै पका कऽ खाए लै छलियै, कतहु आगि सेकै छलियै तऽ ओतय पका कऽ खाए लै छलियै। तऽ जुड़ू मिथिलावासीसँ अहाँसभ जल्दी, अहाँसभ जुड़बे नहि करै छियै मिथिलावासी, हमरा सभके सपोर्ट करू मिथिलावासी। एतेक एतेक नीक अहाँसभके जे छै खाना जे छै कविता बना कऽ देखबै छथि। देखियौ एखनो तक तरी जे छै उबले रहल छै। अहाँ किया एना एना करै छियै? सपोर्ट करू मिथिलावासीसभ। अच्छा कविता बाइ बाइ करै छियै। अहाँ वाह, अहाँके सब्जी भऽ गेल, आब डालू धनिया वनिया पत्ता डालि दियौ, बनि गेलै। ओके कविता जी कहै छथि मिथिलावासी बनि गेलै, आब पत्ता डालू। कविता दै छियै लास्टमे जे कविता कतेक नीकसँ जे छै धनिया पत्ता डालि रहल छथि। सब्जी आब हमरा सबके भऽ गेल रेडी। चावल बना लेने छियै ने कविता? चावल बनेने रहियै। आब जतेक आदमी सब जुड़ल छी, देखियौ चावल पहिले कविता बना कऽ रेडी कऽ लेने यऽ, एहि चलते मछली चावल देखियौ धनिया उनिया पत्ता डालिके जे छै कविता रेडी भऽ गेल छै। आब हमसभ जे छै खाना खाइके रेडी शुरू करब। दै छै गैसके वजह छै से कविता खानामे कविताके लेट भऽ जाइ छै। कविता कनि मछलियो लेटे दबा करने रहौ ने। 9 बजे तऽ अनबे केलियै। हँ तऽ बारिश हुअ लगलै ने, छुट्टी भेलै अहाँके 8 बजे, तकर बाद आनलियै तऽ कवितोके जे छै गैस रहितै तऽ बनि गेल रहितै ने। गैस नहि छै ताहि दुआरे जे छै कनि लेट भऽ जाइ गैस छै। तऽ जल्दी बनैया इलेक्ट्रिक चूल्हा पर। जल्दी बनि जाइया? आओर की। वाह। गैसे पर टाइम लगैया बनबैमे। अहाँके इलेक्ट्रिक चूल्हा पर जल्दी बनि जाइया? आओर की। हमरा तऽ नहि लगैया। मजाक नहि करै छी, ठीके कहै छी। अच्छा, देखियौ मिथिलावासी सब, कविता कहै छै गैस चूल्हासँ जल्दी खाना एहि पर बनै मजाक छै। नहि करै छी, जल्दी खाना बनै छै। तऽ लेट केना भऽ गेल फेर तऽ जल्दी बनै नओ छै बजे आनलियै। तऽ ई तऽ हम कहब हम 9 बजे 1.5 किलो आनलियै। माछ रहै, 1.5 किलो की 1 किलो? 1 किलो छलै। 1 किलो माछ रहै। टाइम तऽ लगबे करतै, फेर मसाला फ्राइ होइ छै बड़ी खानी। देखियौ मिथिलावासी, अहाँसभ टेस्ट लेबै तऽ आउ हमर घर, आउ खाना खाय लए। एक बेर और चीज लै छी। एक बार आओर चीख लियौ, नमक उमक देख लियौ। दै छै कविता चीख रहल यऽ तरी नमक उमक चेक करै छै। जे मिथिलावासी अहाँसभ जुड़ै छी, अहाँसभ जे छै ने लाइक नहि मारै छै, लाइकके बढ़ाउ फटाफट फटाफट फटाफट, लाइकके बढ़ाउ। टेस्ट छै कविता? बड़ा सुन्दर यऽ। हूँ, बड़ा लगै सुन्दर छै चीज एकदम छै। बिलकुल गाँव जकाँ तरी जे छै। तऽ जुड़ू फटाफट अहाँसभ मिथिलावासी सब। अहाँसभ जुड़ै नहि छियै आओर किए नहि जुड़ै छियै से पता नहि, अहाँसभ किए नहि जुड़ै छियै। तऽ फटाफट अहाँसभ जुड़ू, हमर वीडियोके सपोर्ट करू। हम लाइवमे छी मिथिलावासी, जल्दी जल्दी सपोर्ट करू आ लाइकके बढ़ाउ मिथिलावासी सब, जल्दी जल्दी फटाफट फटाफट लाइक बढ़ाउ मिथिलावासी सब, फटाफट जुड़ू। अहाँ कनि चीख कऽ देखियौ। हमहूँ चीखै छी। भऽ गेल चिकन। तरी लाउ कनि, हमहूँ टेस्ट करै छियै केहन तरी बनलै हन। एहिसँ हमरा लिए जे छै एकटा तराइ देने छै, कनि हमहूँ तरी जे छै पी कऽ टेस्ट करै छी मिथिलावासी। देखियौ मिथिलावासी, आब हम तरी पियै छी, देखियौ। की सब होइ छै? बहुत स्वादिष्ट यऽ। तरी पीलहुँ मिथिला, बहुत टेस्ट आयल। जल्दी जल्दी जुड़ै जाइ जाउ मिथिलावासी अहाँ सब जल्दी। जे सब जुड़ल छी एकटाके लाइक आओर कमेंट जरूर करू आ हमर चैनलके सब्सक्राइब करू। मिथिलावासी अहाँ सब जुड़ू फटाफट, जुड़ू फटाफट मिथिलावासी सब, फटाफट जुड़ू। अच्छा, खाना लागि गेलै बौआ सबके? सप्रियम बेटा, खाना खा लिअ, बाबूके दियौ। टेबल लगा बेटा, सब दै छै, खेलाइ जाइए। बाबो खेतै ने? हमर बैग छै, हटा लेते से ने नीचामे लंच बॉक्स। कविता जे छै बौआ सबके खाना दैया खाय लए। एम्हर देखै छियै बौआ सब तते हरान करऽ लगलै, पहिले बौआ सबके देत खाना खाय लए। अच्छा, मछली बनलै आ दालि भात चाही अहाँके? हमर छोटका बौआ जे छै ने मिथिलावासी, ओकरा मछली देखै छियै थारी लागि गेल छै, हमरा कहै छै जे दालि भात दे। दुनू भाय जे छै एके साथमे, देखै छियै कते प्यारसँ जे छै खाना शुरू कऽ देलथि हन। देखियौ, खाउ बौआ सब खाउ। हँ, हमहूँ खायब, अहाँ खाउ पहिले। देखियौ मिथिलावासी सब, जल्दी जल्दी जुड़ि कऽ मिथिलावासीसँ सपोर्ट करू। अहाँसभ पता नहि अबै छियै, भागि जाइ छी, अबै छियै, भागि जाइ छी। एना नहि करियौ मिथिलावासी सब, फटाफट फटाफट जुड़ै जाइ जाउ मिथिलावासी सब। जुड़ू मिथिलावासी सब फटाफट। दै छियै, इएह हमर किचन छी। एतहिसँ हर चीजके जे छै कविता खाना उना बनबैए। देखै छियै, इएह हमर किचन छी। उम्हर जे छै बौआ सब जे छै अहाँके खाना खा रहल यऽ। कविता बौआ सबके खाना दऽ रहल छथिन खायके लेल। नहि छै, छोटा सा किचन यऽ, कोई बड़ा किचन नहि यऽ। देखियौ देखियौ मिथिलावासी सब, ई छी हमर घर। देखियौ, एहि घरमे पप्पाजी रहै छथिन। एहि बला घरमे हमसभ सुतै छियै, बौआ सब खाना खाइया। दुनू बौआ खाना, दुनू के एते प्यार छै, देखियौ। खाउ खाउ। नीक छै तोहर बेटा सब्जी? नीक छै सब्जी? सब्जी नीक छै? हाँ। हाँ मम्मी, सब्जी बड़ा सुन्दर बनलो। एके गो पीस देलियै, आओर दियौ ने। अहाँके पीस नहि नीक लगैया? किया, खाली झोरे नीक लगैया? दुनू बौआ खाइया एके थालीमे। आब जे छै कविता पापाजीके खाना लगबै छियै। बौआ सबके खाना देलाके बाद कविता जे छै पापाजीके खाना लगा रहल छै। देखियौ मछली, आब तऽ धीरे धीरे मछलीके कलर अलगे आबि रहल यऽ। जादा जमतै ने तब नीक लगतै। मिथिलावासी सब जल्दी फटाफट जुड़ू आ मछली चावल खेबै तऽ आबि जाउ हमर घर। जे जे मछली चावल खेबै कमेंट करू, जे जे मछली चावल खेबै कमेंट करू हम आ मिथिले लाइक जेना करू। सब्जी बनेलियै, मिथिला के छियै तऽ मिथिले जेना सब्जी बनेबै। लाइगो रहल यऽ ने मिथिले जकाँ सब्जी। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। दिल्ली के तोड़बा छै, दिल्ली जेना बनेबै। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। सुति रहलियै कि यौ? मिथिलावासी सब सुति रहलियै? फटाफट जुड़ै जाइ जाउ। बाय बाय, मिलै जुलै सब दिन। तऽ नहि जुड़बै मिथिलावासीसँ तऽ कविता कहबे करत बाय बाय, तऽ हम नहि ने कहि सकै छी बाय बाय। तऽ कविता जी छै पप्पाजीके खाना लगा रहल छथि। देखियौ। हूँ जुड़ू फटाफट मिथिलावासी सब। जुड़ै छियै से अहाँ सब हटि जाइ छियै, जुड़ै छियै अहाँ सब हटि जाइ छियै। पापाजीके खाना रेडी भऽ गेलै तऽ दऽ अबियौ, जाउ दऽ अबियौ। कविता जाइ छथि पापाजीके खाना दै लए। तऽ फटाफट जुड़ू मिथिलावासी अहाँसभ। एके बेर जुड़ै छै मिथिलावासी, अहाँसभ हटि जाइ छियै, पता नहि किया किया अहाँ हटि जाइ छियै यौ मिथिलावासी सब। खाना खाइ छियै मीनू? खाना स्वाद छै? हूँ मछली चावल नीक लगैए? मिथिलावासी अहाँके नहि देखैए। अच्छा ठीक छै, हम छोड़ एगो दूगो पीस छोड़ा कऽ दियौ ने बौआ सबके। तऽ जे सब जुड़ल छी मिथिलावासी, एकटाके लाइक बढ़ाउ। अहाँसभ लाइक नहि करै छियै मिथिलावासी सब, लाइक बढ़बैत जाउ ने। बाबाजीके पानि छै? लाइक बढ़ाउ, लाइक बढ़ाउ, अहाँसभ फटाफट जुड़ू, फटाफट मिथिलावासी सब जुड़ू, फटाफट जुड़ू फटाफट। आओर हमर वीडियो अहाँ सबके केहन लगैया कमेंटमे जल्दीसँ बताउ। बताउ जल्दी से बताउ। हैया देखै छियै हमर दुल्हिन की भेल मीनू? तऽ बाय बाय मिथिलावासी सब, मिलै छी अहाँ सबके दोबारा। एक बेर अहाँ सबके मछलीके सब्जी फेरो दिखा दै छी। देखियौ, एखनो तक मौका यऽ अहाँ सबके, जिनका जिनका सब्जी खेबाक यऽ तऽ आउ हमर घर, स्वागत यऽ अहाँ सबके। जल्दी जल्दी जुड़ू, एक बेर फेर अहाँ सबके ऑफर दऽ रहल छी। प्यारा सब्जीके कलर केहन छै मिथिलावासी तऽ जरूर बताउ। तऽ मिलै छी मिथिलावासीसँ फेर दोबारा अहाँ सबसँ। तऽ बाय बाय मिथिलावासी सब, हमर वीडियोके अहाँ सब सपोर्ट करू। हमर चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू, एहिना सपोर्ट बनेने रखू। तऽ बाय बाय मिथिलावासी सब, मिलै छी फेर दोसर वीडियोमे, अबै छी फेर लाइव। तऽ बाय बाय।